कोयल बोले। अरे दिल में ला डोले। होय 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 होय, स्कूल से घर जाऊंगा खाऊंगा पुली छोले। स्कूल से घर जाऊंगा खाऊंगा पुली छोले। जल्दी जल्दी स्कूल चलि जाइ छी, ओनाहितो लेट बहुते भऽ गेलै। हमर पप्पा कहलकै बौआ मोन लगा के स्कूल में पढ़िया लिखिया। स्कूल जेबै तऽ हम पप्पा से 20 गो रुपया मांगबै आ आइसक्रीम खरीद के खेबै। हो तो गेल मुगिया घास करै ले से नहि कहै, कहाँ गेलू ये? कतौ नहि देख रहल छियै। ओकरा दुआरे हम एहिजा छुट्टी केलहुँ हन से आइ रेस्ट करब, आ से घर पर छेबे नहि करै। कहाँ गेलू ये? देखक, देखबो नहि करै छै। देखक, हैया छै घास करै। ये आइ हम छुट्टी केलहुँ हन से घर पर आराम करब, अहाँ आबि गेली घास करै लए। आइ अहाँ छुट्टी करे जब भरि दिन सुतल रहब दुनू प्राणी। आय तऽ आओर कथी? अब माल जाल के के देते घास काट के? हम बाप आके देते घास काट के माल जाल के? अहाँ घास थोड़े करै छै, बहाना मारै छियै। एतऽ घास छै। ठोक देबन बदर खसुआ हम तोरा नहि। देखक देखक, 2 दिन काम करे, 4 दिन घर में बैठल है, खाली बोल के पजिया के सुतै ना तऽ पेट एकरा का तऽ आओर कथी? अहाँ कथी लए पेट छियै? भरि जातै। आँय, हाँ। सब दिन कमेबे करबै की? नहि। रेस्ट नहि करबै? माल जाल हिया आँय। भे भा करे करी दू मुठिया आइ घास के की दूध हेतै आ झूठे के टाइम पास करे लागि जाइ छी। हैं, तऽ अहाँ कहाँ दू पजा काटि दियौ ने घास काटि। चलू दोसर जगह देखै छियै घास। दोसर जगह से तऽ सही है छै घास। राहरि में नहि। चलू देखै छियै। की कहब, एगो एगो कऽ कऽ घास लिअ, हम चलू। बीछ बीछ के काटि कऽ ले जाइ छियै तब माल जाल के दै छियै खाय लए। एहि राहरि में जाउ, भीतर में बड घास छै, एकदम हरियर हरियर घास छै। चलू ने तऽ काटि लेबै, एक छिट्टा काटि कऽ हम मूड़ी पर धऽ लेबै, एक बजा अहाँके काटि कऽ दऽ देब। चल। हेलो मंगरुआ, कहाँ छे तू? गई बच्चा के तलाश में एक जगह छुपल छियो। तू बच्चा के तलाशा करैत रह, आ एम्हर हम एकटा बच्चा के किडनैप कर लेलियै। हाँ, और बेहोश कऽ के रखने छी अपना पास में। अरे वाह, तोरा एगो बच्चा मिलो गेलो। कहलियो कोन जगह पे तू छिगे? स्कूल से रास्ता के बगल में रहरिया खेत छौ, ओते पर हम बच्चा के बेहोश कऽ के रखने छियो। तू जल्दी आ, एकरा तऽ सतरबाबऽ पड़तै। ठीक छै ठीक छै, हम समझ गेलियो, ओते रह, हम तुरंत एलियो। ठीक हो, रख रख। हे भगवान, एहि बच्चा के लऽ कऽ एतऽ तऽ छी, लेकिन हमरा डरो लगैया, कियाकि अगल बगल में खेत छै, गांव घर के मौगी सब एते घास कर, अगर देख लेलकै तऽ सारा काम उल्टा पड़ जेतै, बनल बनायल खेल बिगड़ जेतै। ई मंगरुआ जल्दी से आबे ताकि ये बच्चा के लऽ कऽ ओतऽ से और कहीं दूर चल जाए। ये सुनू ने, ये की भेल जे की अरे भेल? की? किया घबरायल? राहर में घास कटे छली ना, हाँ। तो एगो मौगी के देखली, एगो बच्चा के लऽ कऽ बैसल छलै। कतौ छै? कतौ चलू छै? ने, देखबै छी हम। चल तो आराम आराम से चलो। कते देर भऽ गेलै फोन केला, लेकिन अखन तक नहि एलै हँ। कहाँ मरि गेलै से नहि जानि, कहाँ मरलै ई। के my के my, ये देखियौ, ये कोनो बच्चा के किडनैप कऽ के रखने है ये। के my के my, देखियौ ये, हमरा बुझाइए कोनो बच्चा के ई नुका के रखने किडनैप कऽ के एतऽ पर। ये यौ, ई तऽ बुझाइए चूना लाल है यौ। तऽ ये बात कहै छियै ये, ई तऽ चूना लाल छियै। ए, ये देखियौ ने, स्कूल वाला ड्रेस पहिरने है। हमरा तऽ बुझि पड़े स्कूल जाइ छलियै, ओते से का गिफ्ट कर लेलकै। एना करू ने, दुनू को एकरा बचबै छी। केना ने बचायल जेतै? बच्चा छै ने, बच्चा के ककरो कोई बचा नहि देतै। चल चल, आराम। पकड़। साला तब तक कहाँ मर गया, नहीं मर गया। ये धुआं छी जाई। ये सुनिए, ये छोड़ दो, जाओ एकरा बाबू के बदलिया, जब तक हमें धो छी अगर पकड़ने छी। ठीक छै, हम जल्दी से नहीं लेके आओ। अरे बाप रे बाप, ये पूरा तो हम अरे से पकड़ कर बच्चा ही नहीं दू। अरे छोड़, धो छी बच्चा के उठा। अरे रहिया पर रहिया अबै छी तऽ तोरा फांसी पर लटको बाबा तोरा पर के चल छोड़ दो हमरा तोरा भाग देबो तू बचबी तऽ कतेक बच्चा के जान प्राण ले लेबी कतेक के चोरा आनि कऽ नहीं तोरा आबे दे सब की बुझलिए कि बच्चा के ले जेबै आ बेच के हम करोड़पति बन जा से करोड़पति तोरा बनी बने नहीं जेबै हमरा ओइ तोरा छोड़ ये धुआं छै तोरा नहीं जाय देबो केहू रे तू हमारा साथ अरे छोड़ बच्चा अरे छोड़ नहीं छोड़ तोरा नहीं छोड़ तोरा नहीं छोड़ तोरा नहीं छोड़ बाड़ी झाड़ी के तामि कऽ सबमे बैसखा तरकारी रोपि दै छियै। जते तरकारी रहतै ओते बढ़िआँ बात ने। आँय, खाद परका लोक सब खाइए, अपना बाड़ी झाड़ीमे लोक रोपै नहि छै। आहा हा, यो भाई साहब, ओहो हो, यो भाई साहब, आह, आ खेती तामै छी आथी अरे करै बाप रे छियै। बाप। है की ओतऽ भेलै तऽ यौ? जुलुम भऽ गेल। की जुलुम भेलै यौ भाई? की भेल? आह, अहाँके लड़का छलै ने चुनालाल? हँ। ओ तऽ जे छै से केहन सुन्दर, ओकरा खुआ पिया के स्कूल भेजली, ओ तऽ स्कूल गेलै। स्कूल की गेल, ओकरा तऽ अपहरण कऽ लेलक। चुनालाल के अपहरण कऽ लेलकै? हँ। के यौ? बच्चा चोरनी। बच्चा लोक के भागै छलै बच्चा चोरनी? हँ, तऽ हम सब उम्हर से आबै छलियै ने घास कऽ के दुनू प्राणी, तऽ पकड़ के हमर कनिया रखने ये। अयो, हमर चुनालाल कतऽ छै एखन? उहे राहर वाला खेत में जा पड़ल जब हुए छियै। राहर वाला खेत में? हँ। हमरा बेटा के बचेलियै अहाँ सब? हुए जो बचेने छै, ओकरो पकड़ के रखने छी। हे भगवान, जल्दी चलू तऽ हमरा बेटा चल से ने, मिला। की देखै छी? जल्दी चलू। भाग के देखा ना धोची की सब चाहली तू? हैं कि हम यहाँ से निकल के भाग के बस छोड़ ना, छोड़ देबो, डाइन तोड़ देबो डाइन। अब भाग के देखा, भाग ना धोची, देखियो धोची। बाबा। बेटा, बेटा, तू ठीक छ ने? तू ठीक छ ने? की भऽ गेल छलो? की भऽ गेल छलो तोरा? की भऽ गेल छलो चुनालाल तोरा? बाबा, ई मौगी हमरा पकड़ के लो जाय छल। धोची नहीं तऽ तोरा पकड़ के लऽ जाइ छलो? अब भाग के देखा। हमरा बेटा के, हमरा बेटा के ही पकड़ के लऽ जाइ छला। हमरा बेटा। तोरा कनिको, तोरा कनिको माया दया नहीं एलो? एक छोट बच्चा जे घर से पढ़े ले स्कूल जाइ छले हन, और ओकरा तू पकड़ के लऽ जा रहल छली हन। बच, बच, बच्चा के लऽ जाके तू की करै छी? बच, बच्चा के लऽ जाके तू, बच्चा के लऽ जाके तू की करै छी? जल्दी बाज, बाज, नहीं तऽ माथा के सबटा केस उखाड़ लेबो। जल्दी बाज। देखो, एना नहीं बाजतै, एना नहीं बाजतै। एकरा हाथ बान्हू। गलत हाथ बुझै छी, बान्हू गलत बुझै छी, और छोड़ पुलिस के हमरा। बजाओ। जब थाना में जेते और पुलिस जब एकरा कुटाई करते तै के बाद जाके ई बात। एकरा हाथ बान्हू दुनू। नहीं नहीं। बुझि गेलियै? इएह बच्चा चोरनी छै। हम चोरनी नहीं। और ई सब बच्चा के चोरा के लऽ जाइ छै एतऽ से और ई सब बेच कऽ, बेच दै छै, ई सब बेच दै छै। एकरा हाथ बान्हू। नहीं नहीं, हम चोरनी दुनू नहीं हाथ, छी। दुनू हाथ बान्हू। चोरनी नहीं छी, हमर बात सुनो। ना। बात सुनू। हम बाद चोरनी में नहीं छी। बाद में। तू बच्चा चोरनी नहीं छी तऽ की छी? बाद में बात सुन। हाँ, सही कहै छी, हम बच्चा चोरनी नहीं छी। तू बच्चा चोरनी नहीं छै? एतऽ से जे घर से स्कूल बच्चा जा रहले हन, रास्ता से ओकरा तू किडनैप कर रहल छी, आ तू कह रहल छी बच्चा चोरनी, तू कह रहल छी बच्चा चोरनी नहीं छै। मार देबो तोरा हम। सच सच बता कि तू के छी? देखो, बात एहन छै कि हमर 2-3 साल के बच्चा जहिया से भरल तहिया से हमर ममता बौआ रहल यऽ। कोनो भी बच्चा के देखै छियै तऽ लगैया कि ओकरा खेलैबती, ओकरा साथे हंसती बजती। आ कोनो भी बच्चा के पास जाइ छी तऽ जल्दी हमरा पास नहीं आवे ला चाहे छै। ताहि दुआरे एहि बच्चा के जबरदस्ती हम रहरी में ले लिए और सोचलिए एकरा बिस्कुट दऽ कऽ भुला कऽ और एला खेलाएब। हम बच्चा चोरनी नहीं छी। हम बच्चा चोरनी नहि छी, हम चोरा के नहि लऽ जाइ छलहुँ, नहि लऽ जाइ छलहुँ। हम तऽ दुख के मारल छी। जहिया से हमर बच्चा ई दुनिया छोड़ के गेल तहिया हमरा घर से निकालि देला हमर एक घर बात के सुन, तोरा जे होइत हेतौ कि तोहर ई झूठ फूट कहानी सुनि कऽ और तोरा ई बात में हम फंसि जेबो, ई बात में हम कखनो नहि फंसि सकै छियौ। ई झूठ बोलैया, ई झूठ हमरा बोलैया। सब पता यऽ हाँ। जे ई झूठ बाजि रहल यऽ। नहीं, हम झूठ नहीं बाजै छी, हम सही कहै छी, हम सही कहै छी, हम झूठ नहीं बाजै छी। बच्चा चोरनी नहीं छी बस। तू बच्चा चोरनी नहीं छी तऽ आखिर हमरा बच्चा के किया तू किडनैप कऽ के लऽ जा रहल छलै हन? अगर ई सब नहीं देखते हमर गांव के लोग सब, तब तो तू हमरा बच्चा के एते देर में बेच देने रहिते। अगर हमरा चोरिया करे के रहते तो जहिना बच्चा के पकड़ लिया तो हम भाग गेल रहती, हमरा कोई नहीं पकड़ पेते। लेकिन नहीं, हम भाग लिए, हम रहरी में छलिए ताकि बच्चा के साथ हम खेलो, एकरा कुछ कुछ खिया, अपना पास बैठो। हाँ, हम बच्चा चोरनी नहीं छी, नहीं छी बच्चा चोरनी हो। हमर बात पर विश्वास करो, हम बच्चा चोरनी नहीं छी। यो दीपक बुआ, एकरा बात में नहीं आओ। आजकल बच्चा गांव गांव चोरी होय है, ई बच्चा चोर है। हाँ, ओ तो बच्चा के केना रोहरी में लेकर चल जाते? आय, ओ तो हम दुनू परा नेले घास काटे तब ना देखलिए। आय, तू ठीक छ ने? ओ बाबा, हम ठीक छी। चल पैर छोड़ और सुन, अगर आइंदा हमरा बेटा के अगर छुबो केला तो जिंदा जरा देबो तोरा। तोरा पहिला पहिला बेर तोरा माफ कर रहल छियो, दोबारा नहीं। ताहि दुआरे हमरा बेटा के आस पास भी घूमऽ के तू कोशिश नहीं करी है, नहीं तो बुझिए तोरा हम की करबो, की हाल तोरा हम करबो। धोछी के ते झूठ बोले, आय बच्चा के पकड़ के ले छले बेचे ला कोई ना। साला कतबो बहाना बनेली, कतबो कुछ के लिए, तैयो हमर बात पर विश्वास निकल कर बच्चा के लऽ चल गेलै। वाह, हाथ में आयल बच्चा, एहि हाथ से निकल गेल, हाथ से निकल गेल। और ई सब भेलै ओहि मंगरुआ के कारण। ओहि मंगरुआ अगर सही समय पे आयल रहते तो बच्चा के लऽ कऽ पार भगा लेती, लेकिन नहीं एलै ओ और हम धरा गेल, धरा गेल। लेकिन कोई बात नहीं, ई बच्चा हमरा नजर पर आब चढ़ि गेलै। एहि बच्चा के तऽ कहुना कह हम पार करबे करबै। कहावत में नहीं छै, अगर घी सीधी उंगली से नहीं निकले तो उंगली के हल्का से टेढ़ कर लेबाक चाही, घी अपने आप निकल जाए। अगर चोरा छुपा के नहीं भेलै तऽ की भेलै? एहि बच्चा के हम प्यार से किडनैप करबै और इस शहर से पार करबै प्यार से। कहलिए बौआ, भरि पेट खा ले और खा के घरे पर रहिह, कतौ नहीं इम्हर उम्हर घूमै लए जइह। देखै छ केहन दिन समय आबि गेलै कि बच्चा चोरनी सब घूमैत रहै छै। आइ अगर सही समय पर नक्षत्रपुर वाली तोरा नहीं देखतौ, झूना लाल चाचा तोरा नहीं देखतौ, तब तो उ चोरनी लऽ कऽ तोरा चलि जइतौ। ओ पापा, ए मुँह चाप के आ गिटने लोग भाग गेल चल। आब तो तोरा घर पर अकेलो छोड़े में हमरा डर लगैया कि जखन तू अकेला में रहबक नहीं जान किम्हर से के एतै और तोरा तोरा बहला फुसला के लऽ कऽ चलि नहि जाय। ताहि दुआरे तू हमरे साथ रह, तोरा अकेला हम कखनो नहि छोड़बह। ओ पापा, नहीं जे हमला चल के कतो। तो ले चाहते हम लोग स्कूल, हमला तू अपने से चल दिया, अब हम अकेले नहीं जाब। बौआ रो, हाँ। कहली कि तू खाना खो, खेते में कोदारि छोड़ि देने छलियै हम खेत में से कोदारि लऽ अबै छी की? जा ना तो जा ना, अपना गोल में के हेतै? तू नहीं आबा कोदारि। आब अगना घर सब बाहर सोहार लै छै तब जेबै दूगो घास भूसा चलू ली अबै। यौ दीपक बौआ। हाँ। कहली चूनालाल के समझा बुझा देलियै या ने? समझा बुझा देलियै हन कि नहि इम्हर उम्हर जाइ लए। की कहै छै, हम तऽ समझेबे बुझेबे करबै ने। हर गार्जियन अपन अपन बाल बच्चाके समझाबै बुझाबै छै, लेकिन धिया पुता छै, खेलऽ कूदऽ लए तऽ बाहर भीतर जेबे करतै। कते देर आब ओकरा हम घरमे बंद कऽ कऽ रखबै? बौआ अभी न्यूज में देखियो तऽ खाली बच्चा चोर के देखबै छै, जे फन्ना गाँव में 10 गो बच्चा चोरी हो गेलै, चिन्ना गाँव में 10 गो बच्चा चोरी हो गेलै। बाप रे, खद खद बच्चा चोर नुकायल है न्यूज। हाँ, ओहिसँ कहै छी बच्चा अहाँके छोट है, स्कूल उस्कूल जाय तऽ ओकरा समझा बुझा देबै, नहि केकरो हाथे खतै पीतै, नहि केकरो साथे जतै। छोट लड़का है ना, आँय, आ महतारी तऽ नहि है जे ओकरा साथे ले जेतै साथे लतै। इएह तऽ हरदम हमरा टेंशन होइत रहैए कि केना केना कऽ कऽ एकर जीवन कटतै। हैं, जाहि घरमे एगो स्त्री नहि, जाहि घरमे एगो औरत नहि, ओ घर घर नहि होइ छै। हम तऽ वही दिन आ असगरे हम जे छै से कते की करियै, घर देखियै कि बाहर देखियै, खेती पथारी माल जाल हर चीजके ध्यान रखऽ पड़ैए। आब ओहिपर सँ हरदम अगर एकरा पर मे ध्यान रखियै तऽ फेर केना की हेतै समझ नहि अबैए। तऽ उएह बात ने कहने रहू, कनिया जे मरि गेलै तऽ दीपक बुआ बियाह शादी कऽ लू, एके गो तऽ बेटा है, एगो बच्चा तऽ खेलते कूदते आदमीके हो जाइ छै। तैयो अहाँ नहि बात मानलियै। अभी जे बियाह शादी कऽ लेने रहिती तऽ कनिया जे रहितै घरमे तऽ बच्चाके रखी तऽ साथे जैते साथे अयतै। सतवा माय सतवे माय होइ है। अरे कोइ कोइ खराब हो जाए, कोइ कोइ बड़ा नीक रहत, बच्चाके बढ़िआँ से रख। छोड़ू, आब जे बात भऽ गेलै गुजरि गेलै, ओहि बातके दोहरेलासँ कोन फायदा। चलै छी, छोड़ा असगरे छै आंगने मे। ठीक है, जाउ। ठीक। हमहूँ आब अगना घर बहारि लै छियै आ जाइ छै 2 मुट्ठी घास भैंसी ला ली अबै। तखन खनी तऽ नहि कऽ कऽ लेलियै भोरेमे। अरे के अहाँ तऽ हमरा गोल के सबटा बर्तन के धोई माटि के चमका देलियै नहीं ये अंगनो गोल बहाल देलियै अहाँ बिना पुतला। हमर बाबू चुनालाल। पापा एते तऽ सबटा आय ए ला पापा कोदारि लऽ कऽ चलि एलक ला लागि दै छी। चुनालाल। अहो पापा। ई आंगन में कतऽ से एलो और ई किया बर्तन बासन धो रहल छै? पता नहि कतऽ से एलै नहि एलै, हमरा कोनो पता नहि। की कहियो अंगना मे एलै आ धै धै अंगना घोल सब सबटा बहाल देलको। आब तुरंते बर्तन लऽ के कल पर चलि एलै आ माजे लगलै कल पर अपने मने। इम्हर आउ, बर्तन राखू ओतऽ। देखू। के कहलक अहाँके बर्तन मजै लए? हैं, के कहलक अहाँके हमर घर अंगना करै लए? अहाँके तऽ हम नहि कहने छलहुँ हन कि बर्तन मजै लए, हमर घर अंगना करै लए। खबरदार, हम धरती से ताबऽ के कोशिश करू तऽ। चलू, निकलू एतऽ सँ। अरे निकलो। अपने आप घर में अंगना में घुस गेल, अपने आप बर्तन धोअ लगलू, अंगना घर बाहर लगलू। के अहाँके कहने छलै हम? हमरा कोई नहीं कहने चला। बिना हम मतलब अपना के मन से कहलहुँ हन। तो मैं तुम सोची कोन बात छै? अहाँ से हमरा कोनो रिश्ता नाता यऽ जे अहाँ हमरा कऽ देब? जाहि हाल में छी ओहि हाल में हम ठीक छी। अहाँ बिल्कुल ठीक नहीं छी, कियाकि चुनाल बउआ हमरा सब कुछ बता देलक। अहाँके पत्नी एहि दुनिया में नहीं छै, ओ गुजरि गेल छै। अहाँ अकेले मर्द भऽ कऽ बच्चो के सम्हारै छी और घरो के काम काज देखै छी, खाना पीना बर्तन बासन, और फिर जाकऽ तब बाहर जाइ छी काम कर, दूगो पैसा कमा कऽ लबै छी। मर्द भऽ कऽ अकेले एने एते केना कऽ लेबै? एते दिन से हम करै छियै कि नहि करै छियै कि हमरा तेसर तेहल्ला आबि कऽ कऽ दै छलै हन? अरे करै ताहि छी। दुआरे हमरा हालात पर छोड़ि दिअ हमरा। देखो, करै छी लेकिन जबरदस्ती। और अहूँ के पता है कि अहाँ सब काम नहीं कर सकै छी, अहाँ बुते पार नहीं लागत। ओनाहितो अहाँ कहबै तऽ हम सब दिन खातिर एहि घर में रह के हम काम काज कऽ देब। छोड़ू एकरा। हमरा इंसान पर में भरोसा नहीं है, कियाकि आब भरोसा करऽ लायक जमाना नहीं रहलै। के कखन केकरा धोखा दऽ देतै कोनो ठीक नहीं छै। माने छी भरोसा करे लायक जमाना नहीं रहलै, लेकिन बिना भरोसा के तऽ दुनिया नहीं ने चलै छै। भरोसा तऽ करऽ पड़ै छै, भरोसा तऽ करऽ पड़त हमरा बात पर और हमरा पर। देखू, अहाँके बौआ के हम नीक से ख्याल रख देब, अहाँके घर के सारा काम काज कर देब, सारा काम काज। हमरा पैसा रुपया कुछ नहीं चाहिए, बस अहाँ अपन घर में रह देब। अहाँ अपन घरमे हर काम काज करि देब। चुनालाल के देखभाल ओकर माँ जी का करबे हम, कहियो कुछो के कमी नहीं होए देबे, कुछो के नहीं। विश्वास करो हमर बात पर, विश्वास करो। चल चुनालाल। पानि ने पानि ने रे आबै छी कते अहाँ अब तऽ हमरा गला लागि गेल। लिअ पानि पी लिअ। कहलहुँ की हँ ओ बच्चा चोरनी मौगी नहि छलै हन? हँ। से दीपक बुआ के घरे आके रहै छै। कोन मे रहै छै? हँ, बड़ नीक सबटा काम काज करत, खाना पीना बनायत आ खायत पीत आ खूब खुशी आनंदित से रहत। आ दीपक बुआ की हन यौ, ओहि बच्चा चोरनी के केना घर में राखि लेने है? आँय तऽ की करबै, ओकरो बहुत मरल छै। हँ तऽ राखि लेतै तऽ की हेतै? काम धाम करतै अपन, रहतै अपन। तऽ अहाँके किया देह चढ़ैए? अरे हमरा देह नहि जरैए, हम कहै छियै ओ तऽ देखलियै दिना बच्चा चोरा कऽ भाग जाइत रहलै। आँय बच्चा चोरनी आ ओकरा जे घरमे राखि लेलकै, कहीं कहियो बच्चाके चोरा कऽ भागि जेतै तब? आँय विश्वास हेतै तब ने रखलकै, ओना तऽ नहि राखि लेतै। सब चीज पुछने हेतै तब रखलकै अपन। नहि यौ, हमरा ओहि मौगी पर विश्वास नहि होइए। हमरा तऽ बुझाइए कहियो ने कहियो ओ मौगी काण्ड करतै, करतै काण्ड। अहाँ जादे बुझाइ छियै, काण्ड करै छै, अथी करै छै। आँय अहाँ वैज्ञानिक छियै की दोसरके बात पकड़ि लै छियै? से वैज्ञानिक के बात नहीं है। आँय आ उ मौगी काल्हि ओकरा घरमे आके रहतै, कोन बात है, की है? आँय दीपक बाबा तऽ हमसब कहिया कतन कहले से बे बियाह शादी कऽ लू, एगो बेटा है अपन, रहत घरवाली करत धरत घरमे खाइत, तऽ वहिया नहि कहलकै। आँय आ आबे मौगी के राखि लेले घरमे। अच्छा कोई बात नहीं है, हम कनका जाइ छी दीपक बाबा के आगना, बुझलियै? अहाँके तऽ एनाहिते रहैया, एम्हर से एम्हर बिन बिन पेर रहैया, ओहि अंगना ओहि अंगना जाइ छी यौ काम धाम छोड़ि के। जा छै ओतऽ पर देखै ला ओ मौगी की करे आ नहि करे, बुझलियै? अहाँ खा लू आ खा के आ छिपा धो के धो देब, देखै छियै ओ मौगी केना कथी करे, केना रहै छै ओहि घर। ओ मैडम ओ, इधर इधर इधर। की बात? ये आप ही का घर है? हाँ, हमरे घर है। छोटा बच्चा सबको नहीं देख रहे हैं? बच्चा सब नानी यहाँ है। अच्छा, नानी के यहाँ भेज दी हो? हाँ। अच्छा की हो। और कहें हाँ। कि हम थाना से आए हुए हैं और हर घर में जा करके सबको हम सतर्क कर रहे हैं। बाहर से बच्चा चोर गिरोह आया हुआ है गांव में, इसी लेकर के हम हर घर में जाके सबको सतर्क कर देते हैं कि अपने अपने बच्चा पर ध्यान रखिए। हम अपना माई के फोन कऽ कहि देलियै ये सब बच्चा चोर सब आयल है गांव में बहुते, बौआ सबके ठीक से रखी है। हम आइ के बढ़िया से रखब। कह दी हो ना? हाँ कह देलियै। और उतना ही नहीं, हाँ। और कोई बाहरी व्यक्ति अगर आपके गांव में आया हुआ है हाँ। जिस पर आपको शक है हाँ। तो आप थाना पर इन्फॉर्म कीजिएगा, समझ गए ना? उ यौ सर, एगो है हमरा गाँव में, हाँ उ मांगे चांगे त नहीं रहे है उ नठनिया। हाँ। तेहने है आयल है, ओकरा पर हमरा शक बुझाइए सर यौ। अरे तो है कहाँ? उ हमरे एगो दिया थे ने दीपक बौआ। अच्छा। हुनकरे घर रहै छै। बात एहन छलै कि दीपक बौआ के बेटा के उ मौगी नुका के धऽ लेने छलै रहरी खेत में। अच्छा। हाँ आ हम ई सब बचैली आ सबटा बात कहली दीपक बौआ के, आ तैयो मौगी केना ने केना हमरा दीपक बौआ के घर रहै छै, ओकरे घर हम जा रहल छी देखै ला। यानी उस औरत को दीपक नाम का लड़का अपने यहाँ रखे हुए है? हाँ। किधर है घर, किधर है? चल भाई। हाँ ले चलो, चलो ले ना, चलो। वही अंगना जाइ छी। देखेंगे ना। आओ। आओ। कहलहुँ चाय पानि पी लिअ ना। हमरा किछु समझ नहि आबि रहल यऽ कि ई सब की भऽ रहल छै। जकरा लोक अपना समझै छै ओ पराया भऽ जाइ छै, आ कखनो कखनो पराया केना अपन भऽ जाइ छै। कमे दिनमे अहाँ एना ने घुलि मिल गेलहुँ हन हमरा सबसँ, जेना लागैए कि नहि जानि अहाँ कहियासँ एहि घरमे रहै छी। हमरे सबके परिवारके एगो हिस्सा छी। और अहाँके बारेमे कते गलत हम सोचै छलहुँ हन। आइ तक हमेशा अहाँसँ इएह दुआरे दूर दूर रहै छलहुँ हन। हमरा मनमे छल कि की पता अहाँ बहुरूपिया जकाँ अहाँ एक्टिंग कऽ रहल छी आओर हमरा धोखा दऽ रहल छी, लेकिन आइ आइ हमरा समझमे आबि गेल कि अहाँ सच्चीमे हमरे सबके परिवारके एगो अंग छी आओर हमर सोच गलत छल। कतेको बेर हमरा अगल बगलके लोक सब समझेलक अहाँके बारेमे जे अहाँ बच्चा चोरनी छियै, कोनो मकसदसँ एलियै हन एतऽ, अहाँ हमरा सबके बेकूफ बनबै छियै। लेकिन नहि, ओ सब गलत छलै हन आओर सच सच ई छै जे अहाँ देवी जकाँ तेहने सुन्दरता है और तेहने अहाँके मन है। वाह, मन खुश भऽ गेल। एतेक ख्याल तऽ कोइ अपना भी नहि रखै छै जते अहाँ पराया भऽ कऽ हमर सबके ख्याल राखऽ लगलहुँ। चुनो लाल के भी देखलियै हन, बहुत घुलि मिल गेल हन अहाँ सब, हमेशा खुश रहैया ओहो। कहाँ छै चुनालाल? बौआ पढ़े ला बैठल छै, नहा सुना देलियै, तेल कुर लगा देलियै हन और छलै खाना पीना खुआ कऽ और कहलियै तू पढ़े ला बैठ जो। पढ़ै छै बुआ बाहर में बैठ कऽ। अब ना अहाँके घर के आ चुनालाल के चिंता फिक्र छोड़ दियौ। सही बात कहलियै, पहिले हमेशा चिंता रहै छलै हन, लेकिन आब तो हम बिल्कुल निश्चिंत भऽ जायब, कियाकि आब अहाँ जे एते ख्याल रखै छियै, जब अहाँ ख्याल रखते छियै तऽ हमरा चिंता करऽ के कोन बात छै। अरे ओकरा तऽ अपना बेटा से बढ़ि कऽ मानबै हम। अब ओ अहाँके बेटा नहि, हमरो बेटा छै। एगो बात कहू? आइ नहि जानि किया एहन अलग ही चाय के स्वाद लागि रहल है। चीनी पत्ती सब जे राखल है डिब्बा में उहे देलिए हन ने? हाँ वह देलिए या हम, बशर्ते बात ये है ना कि आइ अदरक, हाँ अदरक के थकुच के दऽ देलिए तें दुआरे शायद। ई अदरक के स्वाद नहीं लागि रहल ये। पीलू ना, बड़ा प्यार से बनौलो हन अहाँ खातिर। ई जेना बुझाइया, जेना बुझाइया कि पता नहीं कोन चीज एहन चाय में देलिए, हमरा आँखि जेना ओझल भऽ रहल ये। अरे और माथा हमरा जेना घूमि रहल ये, एना केना लागि रहल ये जेना आँखि ओझल लागि रहल ये। जे काम सीधे उंगली से ना हो, उंगली टेढ़ भेला के बाद अपने आप भऽ जाइ छै। एकरा की लगलै ई जे हमरा थप्पड़ मारने छलै ओ थप्पड़ के हम बिसरि गेलियै? उहुं। अरे ओहि थप्पड़ के बदला तऽ हमरा लै के छलै, लै के छलै ओ थप्पड़ के बदला, ओ गिन गिन कऽ। और अब जाकऽ हमर बदला पूरा होतै, कियाकि ई चाय जे बना कऽ देने छलियै प्यार से, एहिमे प्यार परसि कऽ, ताहिमे छलियै बेहोशीके दवाइ मिला देने। अरे चाय पीते मातर गेंडा भैंसा बेहोश और हमर रास्ता अब साफ। अब तो कुत्ता के पिल्ला के हम ओहि घर से फुसला कऽ लऽ कऽ चलि जेबै और ओकरा तेहन जगह बेचबै, तेहन जगह बेचबै कि जिंदगी में कहियो वापस नहीं आ सकते। और ओकरा बेचला वाला पैसा से हम बन जेबै करोड़पति, करोड़पति। बातचीत के दौरान सुनने वाले के लिए माध्यम पुलिस के छलनामों का प्रयोग किया जाता है। आप जानते हैं, आप जानते हैं वाक्य में एक वचन। बौआ चुनालाल। हाँ। पढ़ै छियै? हाँ पढ़ै छियै। कहलो बाजार चलू ना। बाजार? हाँ। ना हमरा पापा मारल। अरे ना, अही के पापा कहलखिन हाँ, और पैसो देने छथि हमरा, कहलखिन कि चुनालाल बौआ के ना एगो नवका सेट कपड़ा खरीद देबै। पापा पैसा देलक? हाँ। आ हमला कपड़ा खरीदे ला कहलकै? हाँ। हाँ, तब तऽ हम बढ़िया वाला कपड़ा लेबै, कोट पेंट लेबै। हाँ, तो आप पढ़ाई लिखाई बाद में, चलो पहले पापा बाजार। नहीं जेतै? नहीं, पप्पा के थोड़ा सर में हम दर्द। उठा दी। अरे ना ना, हाँ, की? पप्पा के थोड़ा सर में दर्द छलन, हाँ, भिक्स लगा देले, आराम करे छे। ओ पप्पा आराम करते, अपना दुए गोटा जेबै। हाँ हाँ, अहाँ के देखल हा, हमरा देखल है, दुनू गोटे घूम के चले मार्केटिंग का का। हाँ, चलू ना तऽ चलू ना। पक्का? हमरा कोट पेंट नबका वाला बढ़िया सुंदर छै, खरीदै ले खरीद देबै की? ठीक छै। खरीद देबै ना? हाँ हाँ, किया ने। चलू चलू, तब तऽ हम कोट पेंट लेबै। नाम नाम ओए ओए नाम नाम। कुत्ता के पिल्ला, कोट पेंट की पहनबे? अब तो तोरा एहन जगह भेजबो, एहन जगह भेजबो कि जिंदगी में घुर के बाप के मुंह नहीं देखबे। कितना दूर घर है मैडम? अरे ई हमर दियाद के घर से आवाज के लिए। अच्छा। हे कुछ पेंट नहीं। ये ये है, ये है। ओए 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 ओए, अरे रे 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 रे। और चल ना बुआ, चल। ए! अरे इस पर तो पचासों गो केस है, हैं? ये तो- 50 गो केस? अरे ये तो बच्चा चोर का गिरोह का सरदार है ये। गे my, गे my. ए, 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 इसको लेके कहाँ जा रही थी? बाजार, और बाजार ना बउआ। बाजार जा रही थी? हाँ। चुनाला, अहाँ एकरा संगे कतऽ जाइ छलियै? ई हमला कहल के कि तोल पापा कहल को चे तोला कपड़ा नवका खरीद देला तो चल हमला चाहते बाजार। हाँ, हमला पापा एको भी निकाल के हम कहले पूछ ले छे, छे ओ नहीं हमला पूछे अहाँके देला। पापा नहि कहलक? नहीं। गे दैया के। ए, ए, आ, पापा कहाँ तोहर? ए बाबू, आ, सुनो। गोल में छूटल है। एकरा एकरा यहाँ बान्हू, रस्सी बान्हू। अरे कहीं ना बांधते हमरा बिना मतलब के। बिना मतलब के बच्चा चोर के ओन्हे छोड़ देते। हमरा तुमको- हाथ छोड़ू हमर। अभी कैसे छोड़ेंगे तुमको? अरे हाथ छोड़ू ना। तुमको कैसे छोड़ देंगे? बान्हू। बाप रे बाप। देखो। हैं? अहाँ एकरा बान्हि के रखने हूँ। हाँ। हम एकरा पापा के इसके बोले। पापा को बुला करके लाओ। चल। बुला करके लाओ। देखिए सिपाही जी, हाथ छोड़ू हमर, अरे हाथ एक छोड़ू। सौ लाठी मारेंगे सब। अब यो हैया है हमर पापा, देखियो देखियो हमर बउआ, या दीपक बउआ। पापा। ये ई त बेहोश पापा। है। दीपक बउआ, या। ये केन चिकन चले हमर पापा, अब देखिए नहीं ये। की भेलै बउआ? या उठ नै यो किधर या। पानि लऽ कऽ आबै छी। पानि लऽ कऽ आबै। पानि लऽ कऽ आबै छी। पानि लऽ कऽ आता। ये दैया के, दैया के धो छिकवा छिकवा देलकै ये। आँय दीपक बउआ। पापा। या। पापा। के की भेलौ? के माँ। चाय के कप कहाँ गेलै? चाय के कप? चाय के कप। हाँ। चाय के कप तऽ हैया है। अरे अखने ओ औरत छलै हन। हाँ। हैया। हमरा चाय चाय देलक पिए ले और पता नहीं चाय में की रहे। गे दैया, गे दैया, उ त निशा के दवाई अहाँ के चाय में धो देलक आ यहाँ के पिया के बेहोश कर देलक। अहाँ के बेटा के फेर लेके भाग जाइ छै। एकरा लऽ कऽ भागल जाइ छलै हन। हाँ। हाँ पापा, हम पलाय चले ना तो कल के तोर पापा कल को कपड़ा बाजार से खरीद दे ले तो चल हमला जाते। अरे अरे, हम तऽ एकरा कहबो नहि केलियै लऽ जाइ लए। एकरा कतऽ लऽ कऽ जाइ छलै हन? एकरा लेके भागल जाइ छलै हम पुलिसवा के साथ, उन्नी से चल आयल छलियै तब पुलिसवा पकड़ के रखनी। जल्दी चलू ना, चलू चलू। जल्दी चला ना, जल्दी आबा पापा। अब जल्दी जाए। जागत है पलाय चलिए हम आते हमला डाइक के लो जाए चले। तुम्हारे गिरोह में कितना आदमी है? अरे कुछ बोलोगी? देख लो, अभी पूछ रहे हैं, अभी बता दोगी तो बच जाओगी, नहीं तो महिला पुलिस को हम बुला रहे हैं। महिला पुलिस आ गई ना तो इतना मार मारेगा नहीं, इतना मार मारेगा, बोलने के लायक नहीं रहोगी। है बताओ ना, है क्या पूछ रहा है? नहीं बताएगी? अरे तुम्हारे गिरोह में कितना आदमी है और अब तक कितना बच्चा को तुम गायब की हो? हैया। नहीं बोलती हो? हैया हैया है मोगी। हे भगवान, जेकरा हम देवी समझै छलहुँ हन, ई एहन डाकनी, एहन डाकनी निकलल। सही अहाँ कहने छलियै हन, सही अहाँ कहने छलियै हन कि बच्चा चोरनी छै, लेकिन लेकिन ई मीठा मीठा बात कऽ कऽ हमरा सबके ई फुसला लेलक और यकीन दिया देलकै कि नहीं, हम बच्चा चोरनी नहीं, हम अहाँके परिवार के एक सदस्य छी। और अंततः अंततः ई प्यार के जाल में फंसा कऽ, अंततः ई प्यार के जाल में फंसा कऽ चाय में बेहोशी के दवाई मिला कऽ हमरा बेहोश कऽ कऽ आ हमरा बच्चा के लोग कतऽ से भगल अछि। एकरा हम खून कऽ देबै, आइ एकरा हम खून कऽ देबै। केहन तू औरत छै? सुनिए। तू केहन औरत छै रे कि तोरा दया नहीं अबै छौ? आँय? और एक जन्म केले तऽ एहि जन्म तू भटक रहल छै रहने बने और दोसर जन्म एहन पाप कर छै। अरे अरे, बच्चा के चोरी कऽ कऽ तू सब बाहर लो जाकर बेचै छै। एकर हाथ पैर किडनी सब इम्हर कऽ कऽ ओहि सब पता है कि तू पाई कमा लेबही, लेकिन तू ई नहि दुख दर्द समझै छी कि ओहि बाप पर, ओहि my पर भी की गुजरतै। एक एक माय बाप के लेल ओकर बाल बच्चा हृदय के टुकड़ा होइ छै। वो अपना बाल बच्चा के खातिर, अपना संतान के खातिर कते सपना सजा के रखे छै और तू सब चंद पैसा के खातिर ओहि बच्चा के गांव घर से चोरा के ल जाइ छी और बड़ा बड़ा शहर में बेच दै छी। अरे, तोरा सबके तो नरको में बास नहीं हेतो, नरको में नहीं बास हेतो। सिपाही जी, सिपाही जी, अहाँ से हाथ जोड़ के विनती करै छी, एकरा ल जाओ और एकरा तेहन सजा दिलवाओ कि कहियो ई जेल से बाहर नहीं निकल पावे। ल जाओ एहन एहन पापिन के। और आप हमको बताइए, आप तो पढ़े लिखे हो करके और तब इसके झांसा में कैसे आप आ गए? अरे आँय? अरे सिपाही साहब, गांव घर के लोग की जान गेलै? अरे, गांव घर के लोग मासूम लोग होइ छै, गांव घर के लोग दयालु होइ छै। उ तो अतिथि देवो भव के भाषा समझै छै। उ तो ई समझै छै कि गांव घर में कोई अगर एलै, मांगा चंगा वाली कोई अगर बेचो वाली कोई अगर एलै, तो ओकरा घर पर लोग बैसबै छै, चाय पानि दै छै। लेकिन ई की जान गेलै कि ओ आबि कऽ उएह घर के सारा भेदिया लऽ लै छै और एहने एहने औरत सब जाकऽ अपना गिरोह से ओ बच्चा के चोरी करवा दै छै और बच्चा के जाकऽ बाहर बड़ा बड़ा शहर में जाकऽ बेच दै छै। अरे, इसका बहुत बड़ा गिरोह है, हम इसी को खोज रहे थे, समझ गए ना? लऽ जाओ सिपाही जी, लऽ जाओ एकरा एतऽसँ। आब समझ गेलियै ने कि एहि कलयुग में केकरो ऊपर दया करनाइ भी सबसँ बड़ा गुनाह छै। एकरा ऊपर दया कऽ कऽ एकरा अपना घर में पनाह देलो और आई हमरे घर में घुसि कऽ और हमरे संतान के बेर बेरी चलो। बेर बेर लऽ जाकऽ बेचऽ के कोशिश करै छलै हन, बेर बेर लऽ जाकऽ। दर्शक बंधु, अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ अपील करै छी कि अखन गाँव घर में एहि तरह के महिला बहुत सारा घुमि रहल यऽ जे जे अलग अलग वेशभूषा बदलि कऽ, अलग अलग वेशभूषा बदलि कऽ ओ गाँव घर में घुमि रहल यऽ और मौका पाबि कऽ छोट छोट बच्चा के, छोट छोट बच्चा के एतऽसँ लऽ जाकऽ और बड़ा बड़ा शहर में बेचै छै। ताहि दुआरे अहाँ सब अपना अपना बच्चा पर में ध्यान दिअ। बच्चा कहाँ जाइए, कहाँ घूमै छै, कहाँ बैसै छै, कतऽ खेलै छै, ओकरा पर में ध्यान दिअ। बाद में थाना, पुलिस, कोर्ट कचहरी करैत रहि जायब, कतबो खोजबै, बाद में ओ जाकऽ नहि मिलत, बाद में जाकऽ नहि मिलत। ताहि दुआरे अपना अपना बच्चा पर में ध्यान दिअ, कियाकि बच्चा चोरी अखन दिन प्रतिदिन ई घटना बढ़ैत जा रहल यऽ। ताहि दुआरे अपना अपना बच्चा पर ध्यान दिअ।